आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर तिमुथिसक पोथी के चारिम अध्याय में पहुँच गेल छी, अर्थात एहि पोथी के आखिरी अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एहि अध्याय के एक पद सँ लऽ कऽ 5 पद धरि देखब। दोसर तिमुथियुस के आखिरी अध्याय में हमरा सब उदासी के एकटा एहन रूपक के देखैत छी बा देख रहल छी, किएक तऽ संत पौलुस अपन आखिरी सलाह बा आदेश हुनका दऽ रहल छथि, किनका तऽ तिमुथियुस के, आ तकरा बाद ओ अपना आपके मृत्युके सज्जा पर आखिरी गवाही देबाक लेल लऽ जेताह। एहि तरहक बात पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथिन जे शायद हुनक अंतिम लिखित बात अछि। ओहिमे हमरा सब हुनक एकटा एहन पराक्रमके देखैत छी जे परमेश्वर हुनका सन्मुखमे छथि आर ओ परमेश्वरक सन्मुखमे बाजि रहल छथि। ओ रोममे छथि आर विषयमे अहाँ जनते छी कि रोमक जेलमे छथि। जिनगीके स्मरण कऽ कऽ ओ बहुत विचलित भऽ रहल छथि, मुदा ओ शान्त छथि आर ओ तिमुथियुसके अपन लिखल सामग्री अर्थात ओ चाम्र पत्रके अनबाक लेल हुनका बाजि रहल छथिन, जाहिमे ओ लिख लिख कऽ अपन बातके राखने छथि जे प्रभु हुनका अगुवाई केने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ बड्ड समग्र अवस्थामे आबि कऽ बड्ड व्यग्र भऽ रहल छथि आर अहूँ हुनक ओहि तरहके जेहलके जिनगीके अनुभूति कऽ सकैत छी। हमरा तऽ ओ एहिठाम जेलमे रहनाइ बड्ड कष्टकारक बुझि जानि पड़ैत अछि। ओ तिमुथियुसके अपन पोथी अनबाक आज्ञा दऽ रहल छथि, विशेष कऽ कऽ ओहि पोथीके जकर कागज जानवरक खालसँ बनल रहैक। संत पौलुस अपन एहि उदासीके बता रहल छथि, अर्थात अपन उदासीके एहि बेलामे अपन ओ काज कऽ रहल छथि। अपन पूत तिमुथियुसके ओ बता रहल छथि जे विश्वासमे हुनक पूत कोन तरह मजबूत भेल छथि, ओ कोन तरह आगाँ बढ़ि रहल छथि। ओ जाहि बातक बताबऽ चाहैत छथि वा बताबऽ चाहैत छलाह, ओहि बातक आगाँ प्रभुमे करबाक हुनका आवश्यकता रहनि। किनका? तऽ तिमुथियुसके। आ जँ अहाँ वा हम प्रभुक वचनक सुनबाक लेल तैयार नहि होयब तऽ किछु नहि हमरा लोकनि पाबि सकैत छी। संत पौलुस अपन कागज पर एहि बातक बता रहल छथि। ओ युवा दासके, युवा तिमुथियुसके बता रहल छथि कि अहाँके प्रभुक संगतिमे रहबाक अछि। अहाँके अपन मनक विचलित करबाक कोनो आवश्यकता नहि अछि, जाहिसँ अहाँ मनुख जातिक संगे अपन काज कऽ सकलहुँ हेँ। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि, परमेश्वर आर मसीह यीशुक गवाह जानि कऽ जे जीवित और मुअलाक न्याय करताह, हुनका और हुनक प्रकट होबाके और हुनक सुधि दिएबाके हम अहाँके चेतावनी दैत छी। अर्थात अहाँके चेताबैत छी। एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हँ दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 1 पद में। हमरा संगे अहाँ एहि बातक एक बेर देखियौक। परमेश्वर और मसीह यीशु के गवाह जानि कऽ जे जीवित और मुअलाक न्याय करताह, हुनका और हुनक प्रकट होयबाके और राजक सुधि दिया कऽ हम अहाँके चेताबैत छी। ई छल दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 1 पद। ई तऽ प्रभु यीशु मसीह के सन्मुख में बड्ड स्पष्ट उदारवादी बता कऽ कह रहल छथि, कथा के बाजि रहल छथि। ई आदेश ओ सेहो देने छथि, अर्थात ओ मुअलाक जीवितक न्याय करताह आ अपन ओ एहिठाम दोसर बेर औताह, तहन जीवितक आ मुअलाक न्याय करबाक लेल एहि संसारमे आबि कऽ सब गोटेक न्याय करतथि। प्रभु यीशु मसीहक आगमन आर न्याय ई दुनू एके तरहक वचनात्मक विधा नहि अछि। अहाँ बाजि सकलहुँ कि दुनू एक्के बात नहि अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके न्याय आर हुनक एहिठाम आगमन मनुख जातिक उद्धारक लेल अछि, ई दुनूमे कने अन्तर अछि। काज दुनू ईश्वरीय अछि, काज दुनू अद्भुत अछि, मुदा एहि दुनूमे कने अन्तरके हमरा लोकनि एहिठाम देखै छी। आ जतेक लोक जे सब विश्वासी थिकाह हुनका तऽ प्रभुके सन्मुखमे अयबाक छनि। एहिठाम संत पौलुस तिमुथियुसके आ आम विश्वासीके बाजि रहल छथि जे अहाँके प्रभुके सन्मुखमे रहबाके परम आवश्यकता अछि, किएक तऽ हुनका बिनु अहाँ असगरे किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। आ न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ होयबाक आवश्यकता सबके छनि। जतेक लोक विश्वासी छथि हुनका सब गोटेके प्रभु यीशु मसीहके न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ होयबाक आवश्यकता छनि। आ इएह बात प्रभु अहाँके बड्ड आखिरी काल धरि बता रहल छथि। अहाँ वचनक प्रचार करू, समय वा असमय तैयार रहू, समस्त प्रकारक सहनशीलता आर शिक्षाक साथ ओल्हाना दियौक आ दबाड़ियौक आ समझाबियौक। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 2 पद में देखैत छी। एहिठाम बाजल गेल अछि कि अहाँके जे केओ विश्वासी थिकाह वा हमरा प्रभु के वचनके जे सत्य वचन अछि, जे जीवित वचन अछि, जाहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित देखैत छी, तकर प्रचार करबाक आवश्यकता अछि। वचनक प्रचार करियौक, काज इएह अछि। सहायता करियौक, इहो एकटा काज अछि। वचनक शक्तिक दिस लोकक ध्यान लऽ जइयौक, इहो एकटा काज अछि। आ लगातार परिस्थिति प्रतिकूल रहैक वा अनुकूल रहैक, एहिके बादो प्रचारक काज कहियो नहि रोकियौक। दोसर शब्दमे वचनक गुणवत्ता आ वचनके पवित्रताके विषयमे किछु ने किछु जतेक ज्ञान प्रभु अहाँके देने छथि, अपन ज्ञानानुसार ओहि बातके अभिव्यक्तिकरण लोकक सन्मुखमे करैत रहियौक कि प्रभु यीशु मसीहके इच्छा अहाँसँ की अछि। अहाँके प्रभुक वचनक अनुसार प्रचार करबाक लेल सुधि लेबाक अछि आ एहि घड़ीमे अहाँके ई बात बुझबाक अछि। तैयार रहबाक आवश्यकता सेहो अछि। दीन दुखियाके वचनक प्रचार कराबियौक। प्रभुमे सर्वदा आनन्दित रहबाक आवश्यकता सेहो अछि। वचनक प्रभाव अपन जिनगी पर हुअ दियौक। अपन जिनगीमे वचनक अनुभव आ तकर आवश्यकताके बुझियौक। जँ अहाँ ई काज कऽ रहल छी आ जँ अहाँ ई काज कऽ कऽ आगाँ जा रहल छी, तेकर मतलब इएह भेल कि प्रभुक वचन, प्रभुक काज अहाँक जिनगीमे कारगर भऽ रहल अछि। शिक्षा प्राप्त कयनाइ नीक बात अछि। प्रभु अहाँके बाजने छथि जे अहाँ लगातार आवश्यकतानुसार प्रभुक सङ्गे चलनाइ आरम्भ कऽ दियौक, जाहिसँ वचनक बहुत अधिकारक साथ देबल जाइक। आ वचनक प्रचार बड आदर भावके साथ देबाक आवश्यकता अछि। बहुत आदर भावके साथ करबाक सेहो आवश्यकता अछि, किएक तऽ जँ अहाँ वचनक प्रचारकके प्रतिभागी छी, जँ अहाँ सहयोगी छी, जँ अहाँ सहकर्मी छी, तहन अहाँके आवश्यकता अछि कि प्रभुक सङ्गे बहुत उदारताके साथ बैस कऽ भजन कीर्तनमे लागल रहू, प्रभुसँ ज्ञान माँगैत रहू, जाहिसँ वचनके बातमे, वचनक ज्ञानमे अहूँ बहुत नजदीकीमे चलि जाउ। इएह काज थिक, इएह प्रचारक अद्भुत काज अछि। एहि बातक आवश्यकता सेहो अछि जाहिसँ मनुखक मन आनन्दित भऽ जाइछ। आनन्दित करऽवला गप सेहो इएह अछि। प्रत्येकके जे प्रभुक दास थिकाह, प्रथम वचनक शिक्षाक ऊपर ध्यान देबाक आवश्यकता छनि। बाँकी काजक ऊपर बादमे हिसाब किताब करब। आवश्यकता प्रथम इएह थिक कि प्रभुक वचनक अनुसार अपन जिनगीमे काज करनाइ आरम्भ करियौक। किएक तऽ एहन काल आबि रहल अछि जहन लोक खरा उपदेशक सहन नहि कऽ सकताह, मुदा कानक खुजलीके कारणे अपन अभिलाषाक अनुसार अपना लेल बहुत उपदेशक सभक बटोर लेताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 3 पद में देखैत छी। काल आबि रहल अछि, समय आबि रहल अछि जहन लोक खरा उपदेशक स्वीकार नहि करताह। हम तऽ सोचै छी जे जँ हमर समाज एहन भऽ जायत, जँ हुनक मानसिकता एहि तरहक भऽ जेतैक, तहन हुनका बुते आगाँ की भऽ सकतनि हुनका बुते, अर्थात तऽ हुनका बुते किछु पार नहि लागतनि आ हुनकासँ किछु नहि हेतनि। ओ निरीह भऽ जेताह, ओ स्थगित भऽ जेताह, ओ अनेरे पड़ल रहताह। एहि बातक लेल एहिठाम प्रभु परमेश्वर गवाही दऽ रहल छथि। ओहि पोथीमे सँ जहन लोक सिखौताह तऽ परमेश्वर एहिठाम एहि बातक लऽ कऽ आगाँ चलि जायत आओर एहि बातक बुझि कऽ आगाँ बढ़ताह। यह प्रभुके बात अछि, यह प्रभुक शिक्षाक अछि। किएक तऽ जहन लोकक विश्वास कमजोर भऽ जेतनि तहन मनुख आर किछु नहि बजताह आ मनुख परमेश्वरक ज्ञान बा ओहि अनुसार धर्मक शिक्षाक प्रभुक ज्ञानक नहि बता सकैत छथि। किएक तऽ ई कथा प्रभुमे बड्ड काजगर अछि, प्रभुमे बड्ड जानकार लोकक अछि। अहाँ एहि बातक बाजि सकैत छी। प्रभुक महिमामे काज कयल जा सकैत जे प्रभुक दयालुताक विधाके उजागर करैत अछि, अर्थात जे प्रभु यीशु मसीहके दयालुताक विधाके उजागर करैत अछि। लोकसभ धार्मिक बातमे, धार्मिक वाद विवादमे एहिठाम एहि बातक बड्ड स्पष्ट कयल जा सकैछ जे बड्ड आदरणीय विधा छल, ओ बड्ड आज्ञाकारी विधा छल, मुदा लोक एहि बातक बुझनाइ शनैः शनैः कम कऽ देलकैक आर लोक एहि बातक ऊपर विश्वास करनाइ अपन जिनगीमे कमजोर कऽ देलकैक। इएह गप बुझबाक अछि, इएह गप समझबाक अछि, जाहिमे परमेश्वरक महिमा मनुक्खके प्रगटीकरण करलाक कारणे उपस्थित भऽ कऽ सन्मुखमे आबैत अछि। किएक तऽ जहन लोकक विश्वास कमजोर भऽ जेतनि तहन मनुख आर किछु नहि बाजि सकैत छथि आ नहि किछु कऽ सकैत छथि आ मनुख परमेश्वरक ज्ञानक बड्ड कमजोर कऽ देतैक से नहि। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँके ज्ञान मजबूत भऽ जाइक, मुदा प्रभुमे कोनो अनर्गल बातमे नहि। धर्मक शिक्षक प्रभुक ज्ञानक जँ नहि बतौताह तहन ओ कमजोर भऽ जेताह, किएक तऽ ओ अपन काज नहि कऽ रहल छथि। किएक तऽ ई कथा प्रभुमे बड्ड काजगर भऽ जायत आर प्रभुक महिमामे ई काज बड्ड स्पष्ट भऽ जेतैक जे प्रभुक दयालुताक विधाके उजागर करैत अछि। लोकसभ धार्मिक बातमे, धार्मिक वाद विवादमे एहिठाम एहि बातक बड्ड स्पष्ट कऽ कऽ बजताह, मुदा ओहि बातक बड्ड स्पष्टीकरणमे नहि बुझतैक। ई आदरणीय विधा भऽ सकैछ, मुदा आजुक युगमे ई बात आदरणीय विधा नहि थिक, किएक तऽ लोक बहुत बेसी मिथ्यावादी भऽ गेल छथि। लोक बहुत बेसी अनर्गल बातक ऊपर विश्वास करऽवला भऽ गेल छथि आर परमेश्वरक ओहि महिमाके एहिठाम बड्ड स्पष्टतामे नहि देखौने छथि। एहि बातक हमरा लोकनि प्रभुमे जानैत छी। प्रभुक वचनक ज्ञान सर्व काजात्मक विधा अछि जे ओ एहिठाम होइत रहैत अछि। ई बड़ अद्भुत वचन अछि आर लोकक प्रभुक वचनक ऊपर विश्वास करेबाक इच्छा सेहो राखैत अछि। आर अपन कानक सतसँ फेर कऽ कथा कहानीक ऊपर लगौताह। दोसर शब्दमे, और अपन कानके सतसँ फेर कऽ किस्सा कहानीक ऊपर लगौताह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी दोसर तिमोथीसक पोथी 4 अध्याय आ तकर 4 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। ओ सब किछु नव चाहैत छलाह आ किछु भद्रतापूर्वक चाहैत छलाह। लोक किछु मनोरंजन सेहो चाहैत छलाह। प्रभुक एकटा महान दास अपन यात्राक एकटा बखान दऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि अब आगाँ कने देखब। अहूँ अपन ध्यान हमरा दिस लऽ चलू। बखान करैत ओ कहैत छथि कि जे ओ अपन गुरु आर अपन वचनक महान शिक्षकक लग गेलहुँ हेँ, ओ हमरा बजलाह, जे लोक वचनक ज्ञान चाहैत छथि आर वचनक ओहि बातक ध्यान दऽ कऽ जानैत छथि वा सीखैत छथि, जे ओ अपन विधाक एहिठाम लगातार रुचिकर बना दैत छथि, तै एहि विधापर जे लोकसभ स्वयंके मनोरञ्जक अवस्थामे लऽ आनैत छथि कि हुनका वचन सुनऽमे मनोरञ्जक लागैक, ओ एहि रीतिसँ वचनक सुनऽ चाहैत छथि, ई बात उचित नहि। प्रकाशनक पोथीक शिक्षा हुनका पसन्द नहि छनि। हुनका तऽ लोकक किएक तऽ एहि बातक अद्भुत शिक्षा ओ नहि चाहैत छथि। हुनका तऽ संसारिक शिक्षाक दिस मोन लागैत छनि। ओ कने चटक मटक सुनऽ चाहैत छथि। ओ कनेक खट्टा मीठा सुनऽ चाहैत छथि जाहिसँ हुनका मोन लागनि, हुनक अभिरुचि जागनि। इएह बात आजुक कलीसियाके परिविधामे सेहो सम्मिलित भेल जा रहल अछि कि लोक ई बुझैत छथि कि जे प्रभुक दास छथि ओ कनि चटक मटक मिला कऽ बजताह जाहिसँ सुनऽमे कनि नीक लागत, लोक हँसत आ तहन लोक कहतनि जे हँ ओ बड्ड नीक बाजि रहल छलाह। मुदा ओहि नीकमे की प्रभुक पवित्रता छनि? की ओहि नीक बाजल गेनाइमे प्रभुक वचन छनि? ई बातक ऊपर ध्यान देनाइ बड़ जरूरी अछि। जँ नहि अछि तऽ हम कहब कि कोनो तरहें ओ नीक नहि अछि, किएक तऽ प्रभु अपन कलीसियाकेँ वास्तविक रूपेँ मजगूत करबाक इच्छा कऽ रहल छथि, राखि रहल छथि। इएह बातक एहिठाम संत पौलुस तीमुथियुसकेँ बता रहल छथिन कि अहाँक जे कलीसिया सौंपल गेल अछि, जाहि कलीसियाक अहाँ अगुवाई दऽ रहल छी, वस्तुतः अहाँ एहि शिक्षाक ऊपर हुनका सभकेँ लऽ चलियौक जाहिसँ हुनक अवस्थाक विषयमे कोनो तरहक परिवर्तन नहि होइक आ लोक प्रभुमे मजगूत भेल जाय। यह गप बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै, किएक तऽ बहुत केओ प्रभुक कथा सीखऽमे, प्रभुक बातक जानऽमे हुनक अभिरुचि बड़ कम रहैत छनि। कारण की अछि? ओ संसारिक भऽ गेल छथि। कारण की अछि? शैतान हुनका जिनगीमे काज करनाइ आरम्भ कऽ देने छनि। किएक? प्रश्न उठि रहल अछि किएक? कारण अछि हुनक प्रार्थनाक जिनगी बड़ कमजोर छनि बा ओ प्रार्थना करऽमे विश्वास नहि राखैत छथि। ओ प्रार्थना करनाइ बड़ उचित नहि बुझैत छथि। ओ प्रार्थना करनाइ बहुत आवश्यक बात नहि बुझैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि बढ़ोतरी प्रभुक दिससँ आबैत अछि, पूरब पश्चिम उत्तर दक्षिणसँ नहि, अर्थात अपन प्रयाससँ नहि आ ने अनेरे सरंगसँ खसैत अछि, मुदा ई बात प्रभुक कृपासँ आबैत अछि। बहुत लोग ई बुझनाइ आरम्भ कऽ देने छथि कि हम प्रयास कयलहुँ हेँ तैँ हम सफल छी। ई बात नहि, प्रयास अवश्यक अहाँ कयलहुँ, मुदा अहाँक ज्ञान, अहाँक बुद्धि, अहाँक अवसर प्रभु प्रदान कयने छथि। विश्वास राखियौक, ई बातक मानियौक, तहने अहाँ प्रभुक बुझनाइ आरम्भ कऽ देबैक। नहि तऽ कालान्तरमे किछु बातक बाद, किछु कालक बाद प्रभु अहाँके छोड़ि देताह आर अहाँके ओ नीक बात अहाँके जिनगीसँ चलि जायत। ओ नीक मौका जे प्रभु अहाँके देने छथि सेहो अहाँके जिनगीसँ खसकि कऽ कतहु दोसर ठाम दोसरा खातमे चलि जायत। किएक तऽ प्रभुके ज्ञान बड्ड आवश्यक अछि। आरो एहि बातक लऽ कऽ आगाँ लऽ जाइत छथि कि मनुक्खकेँ प्रभुक ज्ञानक आवश्यकता अछि आर हुनका प्रभुमे मजगूत भेनाइ सेहो जरूरी भऽ जाइछ। मुदा अहाँ समस्त कथामे सावधान रहू, दुःख उठाउ आ सुसमाचारक प्रचारक काज करू आ अपन सेवाक पूरा करू। दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 5 पदमे संत पौलुस एहिठाम तिमुथियुसके बड स्पष्टताक साथ ई आज्ञा दऽ रहल छथि। हमरा संगे सुनियौ दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 5 पदके। मुदा अहाँ समस्त कथामे सावधान रहू, दुःख उठाउ आ सुसमाचारक प्रचारक काज करू आ अपन सेवाके पूरा करू। सुसमाचारक प्रचारक काज जे आजुक युगमे भऽ रहल अछि ओ वास्तविकतामे नहि अछि। संत पौलुसक कालमे जाहि रीतिसँ सुसमाचारक प्रचार होइत छलैक, जाहि रीतिसँ ओ प्रभुक सुसमाचारक प्रचार करैत छलाह ओ वस्तुतः स्थिति छल, ओ वस्तुतः काज छल। किएक तऽ आजुक युगमे जे भऽ रहल अछि ओ वस्तुतःमे वास्तविकतामे ओ काज नहि थिक। किएक तऽ एहिठाम जे शब्द देवल गेल अछि ओ ई थिक कि दुःख उठाउ, ध्यान दियौक, दुःख उठाउ आ सुसमाचारक प्रचारक काज करू आ अपन सेवाके पूरा करू। की हमरा सब आजुक युगमे एहि बातक दिस कहियो ध्यान दैत छी? एहिठाम लिखल गेल अछि कि दुःख उठाउ आर सुसमाचारक प्रचारक काज करू, दुःख उठा कऽ। ई नहि कि सुख उठा कऽ, ई नहि कि बल्यासितामे जिन्दगी बिता कऽ, ई नहि कि सुखमे एहि बातक करू से नहि। एहिठाम ओ बाजि रहल छथिन कि दुःख उठाउ आर सुसमाचारक प्रचारक काज करू। आगाँ ओ कहैत छथिन कि अपन सेवाके पूरा करू। एहि बातक एहिठाम संत पौलुस बड स्पष्टताके साथ बखान कऽ रहल छथि, बाजि रहल छथि। प्रचारक एम्हर ओम्हर घुरैत छथि, एकटा शिक्षक भऽ जाइत छथि, ओ अपन शिक्षामे एहि बातक बजनाइ आरम्भ कऽ दैत छथि। मुदा संत पौलुस एहि विधासँ संतुष्ट नहि होतिक जँ ओ आजुक युगमे हमरा सभक बीचमे रहितथि। संत पौलुस एहि विधामे विचार नहि राखैत छथि, एहि विधामे विश्वास सेहो नहि राखैत छथि। हुनक एकेटा विचार रहनि, किएक नहि अहाँके दुःख उठाबैके मौका भेटैक, अहाँ दुःखो उठा कऽ प्रभु यीशु मसीहके सुसमाचार मनुख जातिके बीचमे लऽ जाउ। किएक तऽ समस्त मनुख जातिके प्रभु यीशु मसीहके सुसमाचारके आवश्यकता अछि। एकटा प्रकाशन इएह छल। दोसर प्रकाशनक दिस हमरा लोकनि चलब। दोसर प्रकाशन अछि कि जे काज अहाँ प्रभुक लेल कऽ रहल छी, ई काज करऽमे अहाँके दुःख होइत तऽ होइत, अहाँके अपन काज पूरा करबाक अछि, किएक तऽ एहि बातक लेल, एहि काजक लेल अहाँके नियुक्ति कयल गेल अछि, अहाँके नियुक्ति भेल अछि। ओ तिमुथियुसके कहैत छथि जे अहाँके तऽ सुसमाचारके प्रचारक काज करबाक अछि, किएक तऽ जहन ओ प्रेरित पौलुसक संगे छलाह तऽ ओ ई काज कयने रहथि। एहिठाम हुनक विचार छनि जे तिमुथीके बद दुःख उठेबाक छनि, प्रभुक सुसमाचारक प्रचारक काजक हेतु। ओ बाजि रहल छथि तिमुथियुसके कि भऽ सकैछ कि अहाँके बहुत दुःख हैत, बहुत एहन काज भऽ जायत, बहुत एहन बात भऽ जायत जे अहाँके एहि काज करऽसँ वञ्चित कऽ देत, मुदा प्रभुमे अहाँके एहि बातक लऽ कऽ आनन्दित रहबाक आवश्यकता थिक, किएक तऽ अन्तिम दिनमे सुसमाचारके प्रचारक काज करनाइ बड्ड आवश्यक भऽ जेतैक, किएक तऽ मनुख जाति बिनु परमेश्वरक कतऽ जेतैक। परमेश्वर चाहैत छथि कि ओ अहाँके सङ्गे रहथि, ओ अहाँके बुझैत आर अहाँके लेल अपन विधाके चातुर्य कऽ देक। एहन बहुत लोक छथि जे कानक नहि ग्राह्य हुअवला बातक बाजैत छथि। एहन बहुत लोक छथि जे किछु अव्यवहारिक कथाके सुनैत छथि जे बड्ड सामान्य गप नहि अछि, मुदा ओ नहि तऽ प्रभुक वचनक सुनऽवला छथि, नहि सुनऽ चाहैत छथि आ नहि सुनबाक प्रयास करैत छथि आ नहि ई चाहैत छथि कि दोसरो एहि बातक सुनीके। प्रभुक एकटा महान प्रचारक कहैत छथिन जे जहन हमरा सब बहुत लोक प्रभुक वचनक सुनैत छी तऽ हमर मन जरूर गदगद भऽ जाइत अछि, मुदा बहुत लोक एहनो छथि जे एहि बातक अनर्गलक काज अनेरेक काजक संज्ञा दैत छथि। तिमुथियुसके बड्ड स्पष्ट आज्ञा भेटलनि कि दुःखो उठा कऽ अहाँके प्रभुक सुसमाचारक प्रचार करबाक अछि। आब आजुक दिन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।